नमस्कार, प्रणाम। हम छी पिंकू छोटू, अपने समस्त मैथिल समाज या बिहारी समाजके प्रणाम करै छी। आजुक मुद्दा छल हमर कि मृत्यु भोज। बहुत सा नौजवान कहै छथिन कि मृत्यु भोज बंद होबाक चाही। ठीक छै, बंद होबाक चाही, लेकिन हमर मैथिल समाज ई कहै छथिन कि जबरदस्ती ककरोसँ नहि करै छथिन। हम अपन मैथिलके बात करै छी, दोसरके तऽ नहि कहब, लेकिन अपन मैथिल यदि खास कऽ ब्राह्मण समाजमे देखियौ तऽ ओ जबरदस्ती नहि करै छथिन। हमर गरीब परिवारके ओहि तऽ ओकरा ई जबरदस्ती नहि कयल जाइ छै कि अहाँ रसगुल्ला टाके भोज करबे टा करू या ई करू, ओ करू, जिलेबी करू, तऽ फलना चिलना करू, से नहि कहल जाइ छै। एहि लेल मैथिल भोज कयल जाइ छै, भोजके व्यवस्था कयल जाइ छै कि हमरा अहाँके समाजके एकताके पहचान बनतै। आइ अहाँ भोज या किछु उठा दियौ, एकता जेहो आपसमे हम अहाँ भेँट करै छी सेहो नहि भेँट कऽ सकै छी। आजुक नौजवान कहै छै, सोशल मीडियाके माध्यमसँ कहै छथिन कि भोज बन्द होबाक चाही, ई बन्द होबाक चाही। हुनका ई नहि पता छनि, ओ शहरमे रहै छथिन, एहिके चलते ओ कहै छथिन बन्द होबाक चाही, बन्द होबाक चाही। हुनका ई नहि पता छनि कि ई बन्द भेलासँ हम एकठा भऽ जायब, समाजमे अकेला भऽ जायब। लेकिन हुनका ई पता होबाक चाही कि जबरदस्ती नहि करै छै हमर समाज कि अहाँ भोज करबे टा करू। कते आदमी एहनो छै कि 11 गो ब्राह्मण खुआ कऽ निपटि लिअ। ई नहि कहल जाइ छै कि अहाँ 100 आदमीके खुएबे करू। हम ओहि समाजसँ नियमित हम निवेदन करऽ चाहब कि आजुक नौजवान सोशल मीडियाके माध्यमसँ किछु आदमी अपना आपके बेसी जानकार समझै छी, अपन पूर्वजके बात याद करियौ कि हमर पूर्वज बुर्बक नहि रहथिन, हमर पूर्वज बुर्बक नहि रहथिन कि ओ ब्राह्मण भोजन करा कऽ, भोज करा कऽ समाजके एकताके पहचान दै छलखिन हँ। अहाँ जकाँ शहरमे नहि रहै छलखिन हँ। हमर अहाँके मजबूरी अइ तेँ ने शहर रहै छै। लेकिन लास्ट आइ कोरोना समय एलै, समय एलाके बादो आइए गाम गामे काज देलकै, अखनो अखनो गामे काज देलकै। तेँ निवेदन करब आजुक नवतुरियासँ, नवतुरिया जे सोशल मीडियाके माध्यमसँ हम अहाँ बहकि जाइ छियै, पूर्वजक बात पकड़बाक कोशिश करियौ। जे हमर पूर्वज कऽ एलखिन ओ हम अहाँ कखनो नहि कऽ पेबै। जे पूर्वजके ताकत रहै ओ नौजवानके ताकत नहि छै। शहरमे आबि कऽ सोशल मीडियासँ खेल खेल दै छियै, ओहिसँ किछु नहि होबऽवला छै। मृत्यु भोज ओ चीज छै जे एकताके पहचान दै छै आ ई नहि कहै छै कि हँ जबरदस्ती। जे गरीब परिवार छथिन, अखने किछु दिन पहिले हमर गाममे भेल छलै, अहाँके श्रीनगर मिथिलामे एगो गरीब परिवारके निधन भेल छलनि, हुनका ई नहि कहल गेलै कि अहाँ एतेक भोज करबे करू। हमर समाज इएह बात कहै छै, अहाँ 11 टा ब्राह्मण खुआ कऽ निमहि जाउ, 11 टा नहि अछि तऽ कोनो दिक्कत नहि। ई जबरदस्ती नहि कयल जाइ छै कि अहाँ रसगुल्ला करू, ई करू, ओ करू। हम नवतुरियासँ निवेदन करब, सोशल मीडियावला खेल बन्द करू, पूर्वज जे कहै छथिन ओहि बातके पालन करबाक प्रयास करू। धन्यवाद, एतबा कहब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।